शमशानके लेल एक कट्ठा जमीनके वास्ते हम कहने रहियै, ओ एक कट्ठा जमीन पक्का हम पचफोनिया समाजके दान करबै। ई एकदम तय भेल छै, कोनो एहिमे रोकैके बात नहि छै, समझैके बात नहि छै। कन्यादानमे हम कहने रहियै शुद्ध पेयजलके आपूर्ति करबै, फ्री ऑफ कॉस्टमे करबै। ई बात सत्य छै। हमरा गाँवमे हमरा वार्ड संख्या 17मे जतेक भी कन्याके विवाह हेतै, हम शुद्ध पेयजलके आपूर्ति फ्रीमे करबै। हम कहने रहियनि जे जरूरतमन्द परिवार छनि, हुनका बेटीके विवाह होइ छनि तऽ 2500 राशि हम आशीर्वाद रूपमे हुनका दरवाजापर दै लए हुनका घर पहुँचबनि। ओहिके बाद हमर संकल्प रहै जे प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्र बहुत जल्दी चालू करेबै। 6 महीनाके विगत हम लेने रहियनि समय, हम अपना प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्रके चालू करेबै। ई हम आइ अहाँके बेनीपुर न्यूजके माध्यमसँ हम बेनीपुर नगर परिषद वार्ड संख्या 17मे कूड़ा कचराके कबाड़ जे ढेर लागल रहै छलै, ओ ढेरके साफ सफैयत करबै, सारा नालाके एक दोसरसँ अटैच करबै, सारा सड़कके पक्की नली गलीके एकदम साफ सुथरा रखबै, ककरोसँ कोनो भेदभाव नहि करबै। जिनका आवास नहि भेटल छै, जिनकर आवासमे पैसा नहि निर्गत भेल छै, सभक पैसा निर्गत करेबै। हमर नाम देवकी नन्दन ठाकुर भेल। हम बेनीपुर नगर परिषद वार्ड संख्या 17सँ 88 वोटसँ चुनाव जीत कऽ एलहुँ हँ। हमरा पूर्ण जनमानसके समर्थन भेटल, ताहि सहयोगसँ हम बहुत बहुत मतसँ चुनाव जितलहुँ हँ। हमरा सनक छोट बच्चापर पूरा समाज एतेक बढ़िआँ जनमत देलथि से हमरा पूर्ण विश्वास आओर आशा पहिलैओ छलै आओर एखनो छै आओर बादोमे रहत, ई हम कहै छी। आओर चुनावसँ पूर्व जे अहाँके संकल्प छलै, जे मैनिफेस्टो कहै छै, की ओहि मैनिफेस्टो पर आब उतरबै? कियाकि आब तऽ अहाँके जनादेश मिलियो गेल। सबसँ पहिले हम जखन चुनाव जितलियै, जतेक कोनो हमर जनमानसके माता पिता, अभिभावक तुल्य गार्जियन, जे कोनो हमरा श्रेष्ठ गार्जियन, फोन हम कोशिश कलियनि जे सभक फोन अटेंड होइ आओर सबके हम कहियनि, सबके हम कहियनि जे की नाम छै जे काज मानि लिअ आब आगूके जतेक आदमीसँ बात भेलै, हम एतनी कहलियै, हम जतेक चीज कहलहुँ ओहिमे हम कतहु पाछू नहि हटब आ एक इंच आओर एक सूता अहाँके लागय जे ई बेटा पाछू होइए, पोता पाछू होइए या एहि समाजक लोक पाछू मानि लिअ खीँचऽ चाहै छथि या कोनो भी एहन तरहके, ताहिमे पर्सनली हमरासँ कोनो हस्तक्षेप अहाँके नहि बुझऽके पड़त। अहाँके अहाँ एहन बेटाके चुनलहुँ हँ जे ई बेटा हर वक्त हर समय अहाँके 12 बजे राति होइ, 12 बजे दिन होइ, अहाँके साथ पहिलैओ छलथि, आबो रहत। आबैवला समैओमे किछु परिस्थिति भऽ जेतै, हम रहबे टा करब। हमर जे रहै संकल्प जे कोनो भी मतदाता मालिक हमरा घरपर कोनो काजके लेल बारम्बार नहि आबै, हम हुनका घरपर बारम्बार जाकऽ हुनकर समस्या पुछियनि जे की बात, कोन काज, अहाँ कहू। हम 2 दिन अखन अखन हम डोर टू डोर कैंपेन नहि केलियनि हँ। अपन माता पितासँ जेनाहिते वोट माँगै लेल, आशीर्वाद लै लेल प्रत्येक घरमे गेलियनि, अखन तक हम नहि गेलियनि। काल्हि हमरा लेट भऽ गेल आबैमे। आब आइसँ 2 घण्टा 3 घण्टा डेली हम अपन माता पिता, अभिभावक तुल्य गार्जियन संग प्रत्येक परिवार, प्रत्येक माता पिता लग, प्रत्येक प्रत्येक अपन गार्जियन लग आशीर्वाद माँगऽ जेबै आओर हुनकासँ हम अपन समस्या सेहो पुछबनि जे समस्या लिखि कऽ हमरा कहू जे एहि मोहल्लाके की समस्या छै, अहाँके परिवारक की समस्या छै, सरकारी कोन कोन समस्या छै। चाहे हमरा जतेक लड़ऽ पड़ै, नगर परिषदमे लड़ि कऽ समाजके कल्याणके हितमे हम बिना घूस घासके काज करबै। एक रुपैआ हमरा घूस नहि लैके छै। महादेवक कसम, सौगन्ध कयने रहियै, ओ ओहि बातपर हम अटल रहबै। शमशानके लेल एक कट्ठा जमीनके वास्ते हम कहने रहियै, ओ एक कट्ठा जमीन पक्का हम पचफोनिया समाजके दान करबै। ई एकदम तय भेल छै, कोनो एहिमे रोकैके बात नहि छै, समझैके बात नहि छै। कन्यादानमे हम कहने रहियै शुद्ध पेयजलके आपूर्ति करबै, फ्री ऑफ कॉस्टमे करबै। ई बात सत्य छै। हमरा गाँवमे हमरा वार्ड संख्या 17मे जतेक भी कन्याके विवाह हेतै, हम शुद्ध पेयजलके आपूर्ति फ्रीमे करबै। हम कहने रहियनि जे जरूरतमन्द परिवार छनि, हुनका बेटीके विवाह होइ छनि तऽ 2500 राशि हम आशीर्वाद रूपमे हुनका दरवाजापर दै लए हुनका घर पहुँचबनि। ओहिके बाद हमर संकल्प रहै जे प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्र बहुत जल्दी चालू करेबै। 6 महीनाके विगत हम लेने रहियनि समय, हम अपना प्राथमिक उप स्वास्थ्य केन्द्रके चालू करेबै। ई हम आइ अहाँके बेनीपुर न्यूजके माध्यमसँ हम बेनीपुर नगर परिषद वार्ड संख्या 17मे कूड़ा कचराके कबाड़ जे ढेर लागल रहै छलै, ओ ढेरके साफ सफैयत करबै, सारा नालाके एक दोसरसँ अटैच करबै, सारा सड़कके पक्की नली गलीके एकदम साफ सुथरा रखबै, ककरोसँ कोनो भेदभाव नहि करबै। जिनका आवास नहि भेटल छै, जिनकर आवासमे पैसा नहि निर्गत भेल छै, सभक पैसा निर्गत करेबै, सबके आवास देबनि। जतेक हमरासँ भऽ पेतै तत्पर दिन राति एक कऽ कऽ हम सारा चीज, आओर जे कोनो भी समाज हमरा एहि चीजके लेल चुनलथि हन, ओ बिल्कुल एहि चीजसँ हतोत्साहित नहि होथि जे हम कोनो गलत गलत बेटाके चुनलहुँ हँ। अहाँ अपन बेटाके चुनलहुँ हन, अपन परिवारक समाजक बेटाके चुनलहुँ हन, जे अहाँके हरखन तैयार रहत, हर समय तैयार रहत, अहाँके साथ कन्धासँ कन्धा मिला कऽ, कदमसँ कदम मिला कऽ अहाँके साथ चलत। बहुत बहुत धन्यवाद सुनील बाबू, बहुत बहुत इलेक्ट्रॉनिक मीडियाके पत्रकारगण सब गोटेके प्रणाम। हम देवकी नन्दन ठाकुर।